थे साजना तुम हमसे दूर रह के, अब तो जुदाई में अकेले हो, छुप छुप के रोया। क्या हुआ? कागज किया धरे? सुनिए ना, जब हम लोग गांव में जाते हैं ना तो हम लोग का इज्जत सामान मिलते हैं, आपको थोड़ा दे छू लिया तो ऐसे क्यों बोल रहे हैं? तो बोल देंगे हैं, छुआ देंगे तब क्या हो जाएगा? सुनिए ना, हाँ 500 रुपया मेकअप का ले दीजिए ना, देखते हैं पूरे मेकअप मेरा खत्म हो गया, पैसा नहीं है मेरे पास। कथी ले हम देंगे 500 रुपया? हो गया तो हम क्या है, हमको आप बहु है सब 500 रुपया देंगे आपको। सुनिए, हाँ? ज्यादा जिद नहीं करिए, अगर ऐसा बोलिएगा ना हाँ? तो इधर कपड़ा खोल देंगे। अरे तोरी के कहिया कपड़े खोल दे, बाप रे बाप। हाँ बाप रे बाप, ऐसे क्यों बोल रहे हैं? हाँ जब हम गांव में निकलते हैं लाली लिपस्टिक लगा कर, हम लोग का इतना जजमान मानते हैं, सामान देते हैं, दुलार देते हैं, प्यार देते हैं, आशीर्वाद लेते हैं, आप बोल रहे हैं हट के रहिए। दीजिए ना, दीजिए ना। ना, हम नहीं देंगे पैसा को, हम नहीं देंगे तो हम कपड़ा खोल देंगे, नहीं दीजिएगा तो। अरे तुरी के देखिए मेरा बैग गिर गया। बाप रे बाप। सुनिए ना जी। नहीं नहीं ये जी कहाँ जा रहे हैं? हमको डर हो रहा है। नहीं 500 दीजिएगा तो 400 दीजिए। मेकअप 100 रुपया नहीं देंगे, 100 रुपया नहीं देंगे। लिपस्टिक लगाना है, लाली लगाना है, लगाना है तो हम क्या करें? सुनिए ना, उधर कहाँ जा रहे हैं आप? बाप रे बाप। प्लीज लाली लगाना है, लगाना है तो हम क्या करें? तो दीजिए ना। नहीं हम नहीं देंगे। नहीं देंगे? ना। प्यारे से बोल रहे, ज्यादा जिद करिएगा तो पूरा उतार देंगे। ना तो दीजिए। बाप रे बाप। नहीं हम नहीं देंगे। क्या कर रहे हैं जी? सुनिए ना। नहीं नहीं नहीं, ये रुक जाइए, थोड़ा रुक जाइए, 2 ही मिनट रुकिए। 400 नहीं दीजिएगा, 300 दीजिएगा, 300 प्लीज। रुक जाइए, रुक जाइए। राजा जार में अंडा दक गिलई खाई में बड़ा मजा आबै छै, खाई में बड़ा मजा आबै छै हो, खाई में बड़ा मजा आबै छै। राजा जार में अंडा दक गिलई खाई में बड़ा मजा आबै छै। गेदाय गेदाय ठंडा में अंडा खा के तो ये बात कुछ और रही, कंबल तर में गर्मी आल रहू। आ हमर राजा जी अंडा किन के धो देलखिन एक पन्नी कि जखन जखन अहाँ के ठंडा में अंडा खाए के मन करत तखन तखन खा लेब, तखन तखन तो जब जब मन करे तब तब बना ले छियै। हे हे गेदैया गेदैया, लेकिन खेबै कोना? राजा जी अयथुन तब न हुनका साथे हम खैती, दुनू प्राणी खैती एक साथे में तो कते नीक लगते। लेकिन वो पता नहीं कहाँ रह गेलखिन, कहाँ रह गेलखिन। अपने कहता तब हम बनाए लेलियै ऑमलेट के दुनू प्राणी साथे खाए, लेकिन आबै नहीं छथिन। कोई बात नहीं, लेकिन अयते तब दुनू प्राणी साथे खेबै, कते मन लगते ठंडा में अंडा। आय हाय ओ अंडा के टेस्ट लग रहल छै। आइ के लिए ना ना ओना ना ओना ओना कथी ओना ओना ना ना गुरे। अरे किया अहाँ आबि के पीछे घुस गेली? एगो पीछा लागि गेल छलै अहाँ के पीछे। कथी के? ना ना। अरे ओना ओना के मतलब की छै? अहाँ के बात नहीं हम बुझऽ लगै छी या की? ना ना टोपरी बजबै छलै। ओना ओना थपरी बजबै छलै? ओ जे कि पैसा मांगैत रहै है। ओ उहे झोसा खइ के त मन ठीक से बाजल नहीं होय है या? तंग केलक भरि रास्ता, तंग केलै अहाँ के। ओ गाल पकड़ के घीचै छलै, पाइ मांगै छलै। अरे त अहाँ से पैसा मांगल त 10 रुपया द दितियै न, त ओहिमे लिपस्टिक ला मांगै छलै। लिपस्टिक ला त कोई बात नहीं, द दितियै अहाँ। तोर हमर गोर वाली छलै त द देबै। अच्छा कोई बात नहीं, छोड़ू, ओते घबराय के नहीं छलिया। गरम गरम अंडा खा दुनू प्राणी, ठीक छै? कते घबरा गेल है गदैया गदैया। भरि रास्ता तंग केलक। बुझ एकर धड़कन त मेल जी का चल रहल है, धुक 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 धुक। फोटो स्टेट करवा दू? हैं फोटो स्टेट करवा दू जाकर? बा एक नंबर के खेला खराब लिया खा। कहलिए अंडा बनले दुनू प्राणी साथे खाब, कते नीक लगतै। आय गरम है मुंह जुड़ जेतै, धाव खेला कहीं के। बौआ झूना लाल कथी खा रहल छ रे? आय कथी छौ ओहिमे? ओ अंडा बनेला। हाँ हाँ अंडा बनेलिए हन आ सुंगते सुंगते एना आबि जाइ छथिन जेना कि माछ मास बने है ना बिलाइ सुंघारी लऽ लै तेना तऽ सुंगते सुंगते आबि जाइ छथिन खाइते काल में। देखू कनिया सुंघैत सुंघैत नहि एलहुँ हन। अरे हम तऽ कहलिए जा रहल छी घर पर किछु नाश्ता कऽ लेब तब दवाइ दिरो खा लेब आ वो नहीं तो हमरा डॉक्टर साहब कहलकै ठंडा में आप अंडा खाइए क्योंकि आपको दमा परसेंट है ना, अंडा खाइएगा तो गर्माहट रहेगा। ओहो तो हाँ। हिनका अंडा खाए के छै त पैसा नहि छै हिनका पास। लाओ लाओ खा लै छी, लाओ लाओ त मुहे में आगि लगा के धऽ देबन कहना हम दै छियै खाय लग में कथी छै आँय खाय ला दै है कहना भागल जाके मरबा हिन धऽ कऽ। बुझा एना किया बाजलू कनिया? ई जे अपन मनहुस्सा करलक हमरा से उठि जाथुन, अगर नहि उठती तऽ देखै छियनि घरमे छै घरमे छै उठा कऽ दागि देबै हम मुहे में। अरे रे बौआ रे रे तोहर बौ किया एना बाजै हो कन? आँखि देख कऽ उठलियै कुछो तैं ये दुआरे। मालिक जे यहाँ मालिक छै। हाँ अरे तऽ बाप कोई नहीं, आँय बाप कोई नहीं हेतौ तोरा? नो नो तऽ एहिके मतलब की बुझै छी? अपन साइकिल- बाप माय सब बहुए होतो। हाँ हाँ गो लाइ गो मर भाई खुशी बुझा बुझा के ई हरा शंख के देखक आइ आइ तारीख हमरा गोर नहि लागलक आ बहु के देखा केना झट सिन गोर लागि लेलकै। है छोड़ू ना बुढ़वा के, छोड़ू ना ओना तऽ आँखि लगबै ला चलि आबै है के। रे तऽ नहि देबै हमरा तू सब खाइ ला? नहि देबै नो हम नहीं देबो। हमरे कपार पबैत रहै छथिन और जेना बेटा पुतोह नहि छै हिनका जथने लसँ। ठीक छै अहाँ नहि देब तऽ कोई बात नहि। अरे जब बड़का बेटा पुतोह नहि देत हमरा खाइ ला तऽ मझिला है ना, आइ मझिला बेटा पुतोह के कहै छी ओ हमरा देबे करत। बौआ बौआ मझिला की खाइ छ? मरबै अरे दही खाइ छ ठंडा में, आइ बकरी जकाँ मुँह चलते रहे तोरा भरि दिन। तऽ की करू खाउ ने तऽ की करू? भोर से तऽ 3 बेर खाइए ले ले, एको बेर तोरा भेलौ कि बाप नहि खेलक हम कि जाके दऽ दै छियै किछु खा नाश्ता कऽ लेतै? आइ अपना पेट से भागी छी हम, अपन पेट बाप भेलौ जा नहि कमला। खेलकै हँ तऽ बाप एके गो बेटा थोड़ी जन्मैले है, आरो बेटा जन्मैले, आरो बेटा के चिंता फिक्र नहीं है तऽ मझिला बेटा के किया चिंता फिक्र रहतै? मझिली पुतोह के किया चिंता? बड़की भौजी नहीं देलका, बड़का भैया नहीं देलका जे एतऽ आयल छी छिया ला। बौआ दोसर के की बात करे छै? तू अपन भागी रहना, आइ तू अपन भागी रहना। यौ बुढ़वा के एनते छुछुआइते दिन जेतै देखै कहलियौ। कोनो बेटा पुतोह नहि पूछे। की बनेलौ खाय ला? ला हमरो दैये दिया हमहूँ खा के हम पुलाव अपन चलि पुलाव जायब। पुलाव बनेलिए हँ। ला पुलाव बनेलौ। छिपा रख, छिपा रख एतऽ पर एहि लऽ कऽ छिपा लेबे ला। बुझक तऽ केना हमरा कुत्ता जकाँ लुलुआ लेलक? आँय किए के कुत्ता जकाँ ललुएब? आँय हम एहि छिपा घर के उठा के एलखिन हम मलगंजा से खाय ला से आरो लंग जाथिन ना। हम एहि घर के आदमी नहीं, हम आदमी नहीं है बाबू। ये ना जे यहाँ सब करे छी हमरा कुत्ता जकाँ लुलुआ लै छी। बहु है अपना अब बाप भेले सपना। हाँ तोरा बहुए सब किछु हौ, बाप जे जन्मेल के उ कोई नहीं हो के नहीं। तू मर के चिंगा बिदल चल ए, लेबा। कान खोल के बहु सुन हमरा लेथिन, बहू सब चीज करे है, सब कुछ कह के दै है बहू, आ बाप कथी करे है? कुछो नहीं करे है। एगो जन्मा देलकै आ पोस पाल के बड़ कर देलकै, बियाह शादी कर देलकै, अपना दिन दुनिया ला झकतै हिनका ला अपना नहीं दिन दुनिया झकतै। ला झकतै। बड़का बड़की तऽ देखबे नहीं करे तऽ मझिला कहाँ से देखते? मझिला वैसे बुझे छाटल रहे सब चीज। यौ। मझिला के तऽ आगो नहीं चले है, तू सब पानियो नहीं नहीं देबे चले है। खाय पिए ला तऽ कोई बात नहीं, नहीं दे अहाँ खाओ नहीं दे। खाओ अहाँ। अरे बहुत बड़का दुनिया छै, कन कतौ भीख दुख मांगि के खा लेब की कहै छै? आँय एगो बेटी दाइ देख देख गे उठ ना गे, आँय गे धुमी उठ, आँय गे जकरा अछैत दू दू गो भौजाइ रहतै से एना चौकी पर आबि के एकांत में कानतै? की भेलौ तोरा? बाबूजी झटके भौजी लगेलिया हाँ तो ओनी से भगा देलका। हाँ मछली भौजी लगेलिया तो ओनी से भगा देलका। क्यों नहीं हमरा अंडा खाइला देलका? बुझा देखै छ आँय अंडा लागी एते हमरा चार मोन चुहाइन खराब एगो भऽ गेल। बेटी आई ओकरा खाइ पिए ला आफत कऽ दै जाइ गेलै दुनू में से दुनू के दुनू बंद कऽ देलकै। आँय की चाहे जाय जाय दुनू सब जे बुढ़बा है आ ओकर बेटी मरि जाय भूखे मरि जाय गे ओना हम नहि मरे वाला छियौ, तू सब नहीं देला तऽ नहीं दे, लेकिन अखन तो हमर छोटका बेटा या जिंदाबाद। सब लड़का के भगा दियो बाबू। दाई नहीं काना नहीं काना तू, अरे तो छोटका भैया है ना ओकरा कहबै तऽ जरूरे खाइ ला उ देतौ। जरूर अपना सबके देखभाल करता। वो नहीं देती तो नहीं केना देतै ओकरा, एखन बियाह हो शादी नहीं भेल है कन, की करतै कमा धमा के, अपने सबके नहीं पतपाल करता। हमरा छोटका बेटा पर बहुत भरोसा या, जरूर है हमरा देखत। जाइ छी छोटके बेटा नग आबै छियै दाइ, ओते रह ओते रह। बौआ बौआ छोटका रे, जल्दी जल्दी खिलाओ ना। खाइए ना डार्लिंग, कते मजा अबै है, बड़ मीठा। केकरा बैसे नहीं है कनी छौड़ा, बड़ मजा अबै है। ऐसे ही लाल लाल अंडा। सुनिए ना, आप जल्दी जल्दी खिलाइएगा, अच्छा से खिलाएगा तब ना पुछ पुछ बचा देंगे। एकदम एकदम लाल लाल अनार का पोट खाइए। हाँ। और जल्दी से बच्चा दे दीजिए। देंगे देंगे, क्यों नहीं देंगे, आप नहीं घबराइए राजा जी। घबराएंगे काहे, क्योंकि हम अपन बहू खोज लिए है ना। तोरी बहिनी देखा देख जाग और खाइए। कुमार बार छौड़ा बका ककरा घुसिए नहीं है कनाई में है जाए रे। तू जे अनार के पोट खुबै छी ओकरा ओकरा खुबैत काल में अनार के पोट तोरा नीक लागै छौ, आ तो बाप नहीं किछु खेलकौ बुकले हो कन तकरा लेल कुछो नहीं। बाबू दोसर के तू अनार के पोट खिया, आ बाप के अखन संतरो के नहीं दी पोट छोड़ा के नहीं। बाबू हम जे है एकरा खिएबै त फायदा हेतै, एहि दुआरे। हाँ एहि दुआरे के ई है जे हम एकरा से बियाह करे वाला छियै। तोहर पुतहु खोजि लेलियै, कते दिन हम कुमारे रहिए बाबू। राजा जी के हबे? ये हमर बाबू है, गोर लगलियो ना। ससुर जी गोर लागै छी, प्यार छू। कथी का ससुर, कथी का ससुर? अखन हम अपना बेटा के बियाह होने केलौ, आ ससुर कथी के, ससुर कथी के है जो है ससुर? वो हमर राजा छै, हमरा से शादी केलकै गा। राजा छै? हाँ। वो एना किया बजै छ ससुर? अच्छा आशीर्वाद दिया ना कि पुछ पुछ बच्चा होता है। भाई है बच्चा है तो भाई तू के छा, तू के छा, कहां से एला हमरा घर में घुस गेला? हमरा बेटा हम ओकर घर वाली छियै। घर वाली छियै? हां। बाप रे बाप, रे सरवा रे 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 के है रे? ससुर जी ऐसे क्यों कर रहे बताइए तो। बुझा बुझा, हम करबै नहीं है ना, आय करबै नहीं। ये हमर बेटा है के हम अपना बेटा के सैतब नहीं। बाबू कहां कथा से उरी ढरी आबि गेलै हन हमरा घर में घुस दै छी, एहन बात नहीं बाजि सकै छी। हां देखियौ त हम उर्री ढरली छी। आय रे रे चल चलन से बुझा दे कन छक्का हो रे। छक्का नहीं, हम पट्ठा छी। पट्ठा छी? हां। बुझा बुझा, आय त पट्ठा छ त अपना लिए छ, हमरा घर में की करै छ तू? बाबू की कहै छ? तोहर पुतहु हेतौ। हमर पुतहु कथी करे? कथी के पुतहु? आय कथी के पुतहु हेतै? हम तोहर सुनू ना, चलू ना मरैया में जल्दी जल्दी। मरैया में? हां चलू ना जल्दी। राजा रे तू हमर बात नहीं सुनबे? आप बैठू ना। कतेक सुनियो, कतेक सुनियो, कतेक दिन हम कुमारे रहिए से बता बता। हैं दाढ़ी मोछ किछु दिन में पाकि जात। त पाकि जात त की भ गेलै? आय हमरा पर ध्यान दै छ? आय दुनू टा के बियाह क देला, सब अपन अपन घर वाली के ल क ए ठंडी में घर में रहै छै। पैसा ला हमरा तू जे है से ओहिना रनुआ छोड़। राजा जी हमरा अनार खिलाओ ना। खाइए ना डार्लिंग जी। बाप रे बाप ससुर जी, हम त कहलिए दुनू बेटा नालायक भइए गेल, लेकिन छोटका बेटा हमर सुपात्र है। ससुर जी लेकिन मजा आ रहा है। मजा आ रहा है, मजा आ रहा है। बाबू नून तेल पढ़ा के खुआ दिया हमरा बेटा के, सर उहा में बहलल रहते, मर्दाना में मर्दाना बच्चा दैत रही है तू सब। बाबू तू कत्तो मर कटो, ओइसे हमरा सबके कोन मतलब है? ससुर जी खा लीजिए ना। हट हटा करा आय पागल छी। एक टुकड़ी रोटी जे बेटा खाइला से देबे ने करैया। ससुर जी है ना, केहन बात बोलते हैं, केहन बात बोलते हैं। ससुर जी है तो ये जो है अनार का पोट खाएगा, बच्चा देगा वो। हे भगवान, वो बच्चा तो हम देंगे। देखा देखा कि सरबा सब की कर रहा है। हम सोचलहुँ कि दुनू बेटा तो कुपात्र भइए गेल, लेकिन छोटका बेटा हमर सुपात्र है, आ वो देखा केहन भ गेलै। कथी छक्का के घुसिए नहीं है घर में, आवे अनार के पोट छोड़ा छोड़ा के खुआ रहा। बाबू कथी भेल? छोटका भैया कथी कॉल किया? गे की कहते कहते है कन दुनू बेटा नहीं देखल का, तो हम कतऽ से देखियो? वो भैया वो ने भ गेलै, वो होते ने भ गेलै। अबे छक्का के घुसिए नहीं होकन घर में, की कहै छै हमरा तऽ किछु समझ में नहीं आबैया, करू तऽ करू की। देखा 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 मजला छड़ा के बहू के टांग जाइत रहले चूल्ही ना रे, तो तोहर टांग जातियो रे। एते दिन जातियो ना जी, उ बूढ़ा रे जे जन्म देलकौ तकरा त आइ तक पैर सहलेबे नै केली। आइ आ बहू के तू पैर सहला रहल छ, जाइत रहल जाता ऊपर बहु है हम त जातबे के तो छछार फटे छ। बाप रे बाप, ई की देख रहल छी हे भगवान? प्यार करते ई की देख जा पहिले किया ने तू हमरा उठा लेला? I love you 3 3 किया ने उठा लेला? दूर भाई छोड़ ओकरा सबके। बड़की के कहै छै बड़की कमर दबा दीजिए मोच पर। बड़का बड़की के की कहिए, इहो सरबा त तेहने भ गेलै। बहु है कन हवे कमल ओढ़ के सुतल मोबाइल टिप रहल है, पुट पुट आब से आवे आवे जाइत रहल है। देखिएगा दोनों लोग साथ में देखेंगे। हां देखे कोने आइए ना मेरे राजा जी, मेरे डार्लिंग आइए। हाय हाय डार्लिंग डार्लिंग करता है। आ त ससुर भूखे टटिया रहल है, हमर तो मर जा रहल है। एक औरत यहां सब के कहिया नहीं या के बुढ़वा के काइला दिए। तो हमरा ई बुढ़वा बुढ़ौरा से कोन मतलब, कोन मतलब? अरे यहाँ के कोनो मतलब नहीं है, लेकिन हमारा बेटा के तो मतलब छला। हमर सिया है बाबू, आब नहीं मतलब। हां सुन ललखिन त निकाल जाथुन। अब बाबू तू बूढ़ भ गेला, अब तोरा सेवा क के की फायदा हमरा? बुझियो बुझियो, अब हम बूढ़ भ गेलियै त दूर भ गेलियै नहीं, सबसे दूर भ गेलियै सबसे नहीं। हे भगवान, अब करी त करी की, हमरा त नहीं कुछ कयल जाय, अब करू की? चाहिए भाई भौजी ऐसी भौजी रे भौजी की बात, की बात मनाव रे ए मनाव रे की बात कहू ना ए मनाव रे एगो एगो बढ़िया बात बताउ थी पते के। कौन बात यो? अब ना कहली हां ये कत गेली ए मनाव बैठ भैया बैठ ने। कहली कहली की गाय हां कहाँ छ? यहाँ छी पकड़ के बोलबै छी। अहाँ कथी करबै, हमरा सबके आपस के बात छै। अहाँ जाउ, अहाँ जाउ जाउ जाउ, अरे उम्हर जाउ, अहाँ जाउ, बाप के सटिया रहब। जाउ उधर जाउ, जो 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 जाउ। नहीं बाप के सटिया नहीं रहती, अहाँ के रहू त के कहे हमर बैठ के पैसा के जो ना जाउ सब तेहने भ गेलै। बाप रे कहू। हां हमरा मन में एगो बात बहुत दिन से चले है, कहू। की बात? कथी बोलती ना दीदी? आय की बात? हमर कह के मतलब ई कि बुढ़वा बुढ़ौरा त बूढ़ भ गेल। हाँ हाँ बराबर। आइ मरते कि काल्हि मरते के देखने, हमरा तो ठंडी पाला मार रहल एकदम सही। की पता यहाँ ठंडी में टपक जा। यह बात तो हमहू सोचने छलिए कहे वाला छी। ऐसे पहले कि बुढ़वा मरे तो बुढ़वा के मरे से पहले किया नहीं अपना सब जमीन जथा बांट के अलग अलग भ जाए। एकदम सही, एकदम सही बात है कि नहीं? सही। हाँ तो मुंह नहीं ताका के छै किया कि अपन अपना हकी साला अपन रहब अलग अलग। भौजी एगो बात और की बुढ़वा जे बैंक में बेटी के बियाह होला जे पैसा जे रखने है थैया के, हम चाहे छे पोल्ट्री से मार के बुढ़वा से केना तो अंगूठा ल लिया। हाँ। और बैंक में से पैसा ऐठ के 3 गोड़ा मिल के। तोरी बहिनी ई देखहक दुनू बेटा पुतोहु हमर की प्लान बना रहल छै। आय सही रहते दुनू कोई अपना अपना हिस्सा लग अलग अलग रहत। बुढ़वा के एगो रुपया नहीं देबे, छोड़ करके मार गोली भाग आवारा के बियाह होने पहले के ओले रह दिया ओकरा के देखे छै थोड़ी बाजी कर ओकरा बड़ मन लगे ओले रह। बाप रे सब भिन होय पौते रियले भैया भौजाई। आ ई त ई फाट बट बड़ा जब कर लग दुनू दियादनी त बुढ़वा के बेटी के लात मार के निकाल दे। नहीं सुनू रे भौजी, ई जमीन ई घराड़ी आना खेत जे है बिचला चौरी में सोचे कि अंदरे अंदरे केकरो आम नाम क के बेच के आ पैसा लो के सब परदेश चली। अब ओसन होते त की हमर त विचार ये की बुढ़वे के टपका दिए। देखहक देखहक अब हमरा टपकावे पर लग गेल हन ई सब। है अहाँ सब की मारब हमरा? अरे कहू त हम अपने जड़ के पुरिया खा के मर जाइ छी। अरे कहू ना एते यहाँ सब हम भीड़ अथी भऽ गेलहुँ, बोझ भऽ गेलहुँ, एते बोझ भऽ गेलहुँ ये जे यहाँ सब एते बड़का साजिश रहते छी। जमीन जता सब चाहे छै बेच बिकिन के हम परदेश भाग जाओ। है अब बुढ़वा के बुढ़वा बेटी के लात मार के भगा के के अब हमरा सब के हक हिस्सा है त अपना अपने सब करबे ना। हां बाबू लाई केन केन बात बजा कथि के हमरा दिया घर से बाहर निकाल देबी तो कत। हां दे बेटी, हां हम सब ता सुन लिए है जो ना बोझ ले अब बात पे पाछ ले ला तू नहीं बेसी बहुते बेसी बाजा ना सोजा सब के पगला गेल हो घर से निकलू घर में हम ककरो नहीं रह देबै। जब हमरे ने कोई के पतपाल करत त हम ककरो के रहिते। हां तोहरा हमर मरलैया माय के हैकल निकाल निकाल चलिए हम निकाल ले त सबके झटका के घर से निकाल। एहन बात बाप रे बाप बुझल तऽ आय कई बेटा पुतहु लए जेतै जिंदगी भरि हमर नून रोटी खा खा के आरज लौ कोई बेटा पुतहु लए इहो सरवा के नहीं छोड़बै छोटको के हम भगबै छी। निकाल दा यो सर के का हां निकाल निकाल कहाँ गया कत गेलै रे सरवा रे कत गेलै नहीं या चल चल सब जाय झरका पगला गेल छौ बाबू ये क्या कर रहे हैं क्या कर रहे हैं बाबू अरे जा जय बाबू खाइए लाने जा भागो ना मारत आइक लेने है देखता देखता बाबू सटक गए ऐसन कले रहबो हम ऐसन कले रहबो सबके झरका देबो घर में आइक लगा देबो हम नहीं हम जब नहीं तो दुनू बाप बेटी रह सकै छौ घर में त नहीं तो तोरो सबके नहीं रह देबो बाप नहीं रह देबो बुझिए तो ये संस्कार है बाबू बुझिए तो आइयो नून रोटी खा के दुख सुख काट के अब बेटा पुतोह खातिर अरज के हम रखलहुँ चलहुँ कि हमर बेटा पुतोह दुख नहीं काटे सुख करे आ हम ई सोचलहुँ बेटा के बियाह करब पुतोह या तऽ सुख देत आ सुख के बदला में देखियौ ने की कह दे जा गेल दुख दऽ रहल यऽ एना करबक चाही एना किनो नहि करबक चाही ताहि दुआरे अपने सबके कहै छी अगर घर में बूढ़ अगर घर में बूढ़ माय बाप यऽ तऽ ओकरा अहाँ सेवा करू जेकि एना दुर्ची दुर्ची नहि करी आइयो केकरा लए करे है बुढ़बा बुढ़िया केकरा लए करे आया लए नहि करैया आ तब एना दुख देबै तऽ कतऽ भऽ के बुढ़बा बुढ़िया रहत आँय एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर बेटा पुतोहु करै छल।